पूछ लेते फोने पर। ए नहायो लेलिए? बुझाइ छै जेना मोबाइल के आँखि नहि देखने या तेनती। आइ ड्यूटी नहि छलै? नहि आब दे ना, हमरा हाथ में मोबाइल अलै तऽ हम एकरा 2 दिन तक नहीं देबै। ए आइ केना हाल चाल सब ठीक है? एकरा जे कुछ हो जाए लेकिन मोबाइल मंगा लेबै, हमहूँ तऽ मंगा लेबै। माय गेल बाहर, पता नहीं के एकटा मोगी आयल छलै ओकरे जोरे गेल। सब बात कह देते मोबाइले पर। बुझाइ छै कि मोबाइल के आँखि नहि देखने हो गेलै, खतै से जतै से सब कुछ मोबाइल पर हो जाए के चाही। हाँ जाइ छै मांगे हम बहुते भऽ गेलै। हमरा तऽ बड़ माथा दुखाइ छलै भिनसरे भिनसरे, ओनाहिते बीमारी ढुकि जाइ छै। हाँ दवाइ भेज देते कहलियै जाइ छै मांगे, ओना नहि होतै। आ नहि देते तब देखबै ने हम, हमहूँ बुझा देबै। होतै दीदी कनी मोबाइल देथिन ने, कते देर से बात करै छथिन। कनी हे बात कर दिन आरो तो एते कहीं बात कर के आदमी 2-4 बात भेलै गपशप मोबाइल पर के एकदम सटने रहते, हेलो हेलो करैत रहते। सटले रहै छी त अखन कते 2-3 मिनट भेबो ने कइले बात 2-3 मिनट केना भ गेलै? अहाँ देखै छी तखनो से 2-3 घंटा से लागल छथिन मोबाइले पर। सुनते त कथि कहते एना कोन कथि कहते? उ नै जानै छथिन कि मोबाइल हाल समाचार पूछले कि खलकै कि गेलै कि नै गेलै, ई सब गप कोई मोबाइल पर भेलैया। दूर है त हाल चाल खाय पिए के बात पूछबे करते ना, बड़ बीमारी पूछबे करते ना। कथि ने चले वाला घरे पर किया दूर चल गेलखिन? ए अपना इतना बरसत बरती बनल है। हमरा मोबाइल देथिन, बहुत देर से बतिया लेलखिन। हां देखि नै छी एगो है ना कालकंठ घर में चाय चाय बोलत हिनका से ज्यादा कालकंठ छै। देथिन ना मोबाइल है ओना नै बोलू त देथिन, हमरा बात करा देथिन तभी अपन जते भर मतलब बात करथिन, दिन भर रात भर जते बात करथिन। हां एना बुझाइ छै नै देवाली छिनबै एकरा तभिए ठीक है, एना नै सुने वाली। एगो चर भर जे कर देखी त देखी त हट हाय काट खा लाशरा में कोई लागे छ कि नै लागे छ तो कथि लगते लाशरा? आइ हमरा बतियाइ देथिन यार के जे बात कर दे त मोबाइल छीन लेता, एहने संस्कार छीन लेते, छोड़ देते त रात दिन लगले रह जते मोबाइल पर त छीन लेते की। त समय आबै छी सबके बतिया के जानै छी एगो मोबाइल है त टाइम टेबल फोन करती ना कि जखन नहीं। अब हमरा टाइम या आधा घंटा से ज्यादा बतिया लेलखिन, अब हमरा कर देथिन। ई बड़ अथी करी हब तना कते धधिया जाय हबे करती में। भोरे भोरे त लागले छल सुत के उठल के मोबाइल पर रिंग जाय छै उठेतै आब रिंग जाय ठीक जाय से त हम छोड़बै के ना। हां ठीक छी। बड़ ठीक है। सुनो ना कहलिए कि आबे बेरा ना त चल माहिया नहीं राजा के मन करे हमरा। हां जाओ ना अखने त कहै छी चल जा मोबाइल छोड़। हमरा माय लागी एगो चिकन साड़ी ल ले, वही लागी त कमाई गेली विदेश में नहीं रा चिकन चिकन झमकाबो लागे देती माता। छोटकी बहिला से कपड़ा ल ले जा, अहाँ सन दुल्हा त हेबाक चाही। बोले से पहले अहाँ कह देली कि ओकरो ला ल ले। हे लाओ ना भले। आ सुनो ना चुप्पो ना किया त ऐठै छी ऐठै छी कहै छी। हां कहलन कि एगो बढ़िया वाला जेबै अथी वाला मोबाइल से एगो ल ले। पूरा जे देखाइत रहे छै तेहन एहन मोबाइल लाब, एहन मोबाइल लाब के टोला पड़ोस के गांव में नहीं केकरो रहे। ये घर वाला के बेच ले ल या गांव में है जे कहै छै ना देख पड़ोसनी जड़ खसे जड़ मरे तेनती। हां नहीं नहीं हमरा मोबाइल आइन देबै त हम समझियो कि हमरा सब कुछ आइन दे। एगो बात कहियो त फेक फेक हमरा नहीं बोल बुझले कि ने? चुप चुप रहो। कथि के बकठाई करै छी? देखै छी माय कते काल से बतियाई है, एक दिन मोबाइल दे या छौरा होय छै हमरा से किया होते? हमरा मोबाइल त हम रख देला रे टेबुल पका तोरा आर काका जी मालकान बन गेल छी गार्जियन त बात करै छली हमर मोबाइल खींच ल ले लगा ई हाथ में जे छीने लगा। एगो ला मोबाइल ला हमहु बेटा से गप कर ला ना। हां भेली कि ने? हेलो बौआ रे। हां बौआ रे हमरा बतियाई ने देखा बौआ रे करे लगलै। हे कथि कहैए जे सोन चांदी पठा दे हमरा मतार लागी त पठा नै देते त कमाई छै केकरा ला? हां देखै छी ना दुनू टा खबर नटिनिया जरक करक कोन खानदान के ये लोग नाम लड़म लड़ कर छै कुछो न सुना दैया हमरा। खाली अहाँ के my रहैया एना करत सुनु कहै छी रे हमरा बात करे देथिन my. तू हमरा बात करा देबी कि नहीं करा देबी? हां कते बतियाई छै बतियाओ के एगो अथी होय छै। नै गार्जियन हम छे मैं हम छे कि तोरे और कथी जा कोनो मोबाइल रख के जाय छै कि उठा ले छै। हां अही बेटा के फोन आयल त उठा ले ले त हम कथि करिए? कहलिए मोबाइल मोबाइल कोन कंपनी के ई मोबाइल हमरा ने तू कीन के गेल छी जे मैं आगे तू फोन करिया साँझ भोर छुट्टी हेतै हम फोन करबो। त एकर मोबाइल भगलै त हमर मोबाइल कहां चलि गेलै? ला हम फोन करके अपना घर वाला के कह दे छी मोबाइल पठा देऊ एते जनता से केना केना करै छै। हम लाबेला त एकरो सिहंता लागि गेलै। त सिहंता के तोरा के घर तोरा हम ई एकरा की गमली एकरो सख लागि गेलै बड़की चले है। हां मार मार के मोबाइल छीनै छै हमरा सब डबा देना बुढ़िया के बतियाई छी। हां अखनी छुट्टी छल कखनी से सब गप करै छल हम दुआर पर छलियै चलि गेल। अच्छा ले भात खेलही खाना खेलही नहीं जाका बुढ़िया खियायत माय खियायत छौ। देखै छी केना केना बाजे सुनै देखै छी छी ऐठ के जे बोले जे एकरा अहाँ के नहीं कथु कहै छी। एकोटा का मोबाइल किनै के नै छै। ए चुप एहन बातो नहीं कहबै बुझली। कहियो खाली हमरा ला मोबाइल लाबे ला हमरा कुछ नहीं चाही। ऋण कर्जा सब बोथल छै ब्याज वाला सब दुआर पर साँझ हो आबै छै भोर हो आबै छै तगेदा में खाली ससुराल में सामान भेज देतै। तोरा के फोन करा देबी की ने आ तोर घर वाला लत तोरा लागी तन हमर घर वाला 30,000 में मोबाइल एकरा ल लेबी 30,000 ओकरा ल लेबी त 60,000 तक गेल। 60,000 तक कर्जा हमरा सैध जेतै ने घर में। रात का नींद नहीं है ये बारे। हम कहली है जे हमरा लागिला हमर घर वाला कोनो विदेश में नहीं है कोनो आई जा नहीं मोबाइल तो नहीं किनी है 60,000 कथि होती त अपने बड़का मोबाइल त कम से कम सबके मर जेतै। भोरे आबै छै तगेदा साँझ हो आबै छै बात कहिए दुआर पर खतै पीते कर्जा करतै या के सधतै कर बेटा सब एकरे कर्जा सधवे ला गेल छै। अखनी मोबाइल तोबाइल नहीं किन जब कर्जा ने बाबू सब तो हे अब मोबाइल किन लेलको। हमरा ला मोबाइल एतै त एतै नहीं त हम नहीं रहब घर में त नहीं रहब चाहे जे होय हम क के देखा तो चल जो ना के छियै घर में हमरा मोबाइल चाही त चाही। चाही त चाही न त देखै छियै की बोलिए हमरा त बड़ सैतैत रहै छी। जाले हमर बात नहीं आवाज नहीं ऋण कर्जा सधवे ला छोड़ मोबाइल किन मोबाइल मोबाइल किन त नहीं त कथि विदेश गेल छै मोबाइल किने ला ला मोबाइल के छला भले आदमी जाके हमरा मोबाइल कैला की हमरा कनिया नहीं बतियले तू कैला ला त मोबाइल ला त जो ना के माये बाप किन कर देने छौ मोबाइल कते जोर से मारे किन कर देने छै मोबाइल जो जी मोबाइल वाली सब गे जे घर में ले ले छै हेलो हेलो बारे नहीं किनिया मोबाइल बुझली। जखनी मोबाइल देबी हमरा हाथ नहीं लग देते दुनू टबा तुरंत बैग लेतौ काख में का मोबाइल अइ चौक ओहि चौक फोन करते हमरा अंगना में तबा तबा एकोटा का मोबाइल नहीं किन के पठाबियै। एहि मोबाइल में फोन करते समाचार बुझते हम तो कहिते रहै छियै सब बात। हाँ हाँ नहीं किनै के छै बाबू हाथ नहीं लगा देतौ गो एकोटा बागो कते फोन करतौ ककरा लग करतौ हम की जाने गेलियै रहबै काम चौरी चाचरमे रहै छियै माल जाल लग रहै छियै एहि सबके हम अङ्गनामे बैठल रहबै एकोटा हाथ नहीं लगा देतौ। मोबाइल पठबैके जरूरी नहीं छै कोनो नहीं छै किनैके मोबाइल। हाँ बाज ना धनतेरस के दुनू टबाके नथिया बना देबै। नथिया तू ही लटकै है बूढ़ में नथिया नथिया हम पेरू घर वाला जोरे बतिया लगी मोबाइल नहीं एकटा नथिया किने आ नथुनिया किने पेरिया तू ही। जब एकटा घर में रहते सोना के एकटा काम लगते आ चेहरो देखे में नीक लगते। देह नहीं जरल ये हमरा नथिया के सोना चांदी के एक से एक बाजार पर दै छै खरीद के पहन लेबै लेकिन हमरा मोबाइल चाही त चाही। नथिया आ ओ ठेसा ओहि से हम घर वाला से बात क लेबै। आइ काल्हि के युग में टाइम पास करे के लेल मोबाइल बहुते बड़का चीज छै। अब बूढ़ वृद्धा जनै छै कथी एगो बात करै छै से रंग बिरंग के गाना कथी कथी सब कुछ लोग मोबाइल पर शॉपिंग तपिंग करै छै सब शख मोबाइले से पूरा करबै। कहत मोबाइल किन के की करबी चारो दुनिया जतो फोन करतो लोग कहत एकर बोर के ओतऽ फोन एतऽ फोन से नहीं ने कहै छै कोइ। हाँ सोने के कीन के देबै जे कहिया समय पड़तै बाल बच्चाके तऽ काम करतै लगा कऽ। आ मोबाइल कीन के की हेतै मोबाइल कीन के पठेबी तऽ अङ्गनामे बिक भए जेतै। हाँ गो बाबू नहीं पठाबियह हाँ नहीं पठाबियह धनतेरसमे हम सबके न दुनू टबाके नथिया बना कऽ देबै तू टेंशन नहीं लिअ हम छियै ने घरमे। हाँ से कहि दिहे ओहि सबके हेतै।